हमरा टिकटॉक आईडी पर 1 लाख से ज्यादा फॉलोवर है। लाइक के बात करबै तऽ 3 मिलियन लाइक है। साथ ही सब हमरा वीडियो पर देखबै तऽ 5 लाख व्यूज है, 1 मिलियन व्यूज है, 1.5 मिलियन व्यूज है। यानी कि हमरा वीडियो पर बहुते बहुते व्यूज अबै छै, बहुते बहुते लाइक अबै छै। एना कैला? कोनो तरीका, कोनो ट्रिक यूज नहि करै छियै और ओनाहिते टिकटॉक पर वीडियो अपलोड करै छियै और अहाँके न आईडी ग्रो होइ छै, न अहाँके वीडियो वायरल होइ छै, न अहाँके आईडी पर लाइक्स बढ़ै छै। ई समस्या एगो आदमी के नहीं है, 99% आदमी के ई प्रॉब्लम है। मेहनत तऽ करै छै, लेकिन मेहनत के फल नहि मिलै छै। साथी सब, अहाँ सबके आइ सात गो एहन तरीका बतेबै, जाहिके माध्यम से अहाँ अपना टिकटॉक आईडी के ग्रो कर सकै छी, अपना वीडियो के अहाँ वायरल कऽ सकै छी, अपना टिकटॉक आईडी पर लाइक्स बढ़ा सकै छी। एहि वीडियो में रहि के अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी, कोन कोन तरीका है जाहिके माध्यम से अपना टिकटॉक आईडी के ग्रो करे में मदद करते, जल्दी जल्दी अहाँके टिकटॉक आईडी वायरल होते, ग्रो होते, अहाँके वीडियो पर लाइक व्यूज जेतै। साथ ही सब वीडियो के अंत तक बनल रहू। अहाँ सबके स्टेप बाय स्टेप देखाबऽ जा रहल छी, कोन कोन एहन ट्रिक है, तरीका है, जाहिके प्रयोग करके अपना टिकटॉक आईडी के आगा लऽ जा सकै छी, ज्यादा से ज्यादा फॉलोअर्स गेन कर सकै छी, वीडियो वायरल कर सकै छी और टिकटॉक पर स्टार बनि सकै छी। तऽ चलू साथी सब, बिना देरी कैले वीडियो के शुरू करै छी। जे साथी सब चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब कर देबै। फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कर देबै। साथी सब, टिकटॉक पर वीडियो अपलोड करे से पहले मोबाइल के एक चुटी रीस्टार्ट कर लेब। साथी सब, रीस्टार्ट देख रहल छी, रीस्टार्ट पर क्लिक कर देबै, अहाँके मोबाइल रीस्टार्ट भऽ जेतै। सेकंड में ई करे के छै, प्ले स्टोर पर क्लिक करबै। प्ले स्टोर पर आके ये सर्च करबै टिकटॉक। साथी सब, टिकटॉक सर्च केला के बाद में टिकटॉक चलि एतै और ये लिखल छै अपडेट। साथी सब, टिकटॉक के अपना अपडेट कर लेब। नंबर 3, साथी सब, अपना टिकटॉक प्रोफाइल पर चलि आयब, ऊपरी थ्री लाइन पर क्लिक करबै। ओहिके बाद सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक करबै। नीचा स्क्रॉल डाउन करबै, फ्री ऑफ स्पेस पर क्लिक करबै। अहाँके टिकटॉक आईडी में जते कचरा रहै छै, ओ कचरा के डिलीट कर लेब। कैच में 112 एमबी कचरा भरल छै, एहि के एना के क्लिक कर देबै तऽ अहाँके कचरा डिलीट भऽ जेतै। ओहिके बाद डाउनलोड में 160 एमबी कचरा भरल छै, यहू के क्लियर कर देबै। नंबर 4, टिकटॉक प्रोफाइल पर आके ऊपरी थ्री लाइन पर क्लिक करबै, क्रिएटर टूल्स पर क्लिक करबै। ओहिके बाद एनालिटिक्स पर क्लिक करबै। ओहिके बाद फॉलोवर पर क्लिक करबै, स्क्रॉल डाउन करबै और साथ ही सब अहाँके टिकटॉक आईडी में कई बजे टिकटॉक कंपनी कहै छै वीडियो अपलोड करैके, ओते बजे अहाँ वीडियो अपलोड करबै। जेना हमरा टिकटॉक आईडी में 7 बजे वीडियो अपलोड करैके कहै छै, साँझ के 7 बजे। साँझ के 7 बजे एहि लागी वीडियो अपलोड करै ला कहै छै कि हमरा टिकटॉक आईडी में साँझ के 7 बजे 14,345 फॉलोवर एक्टिव रहै छै, ऑनलाइन रहै छै। ओहिके कारण से सही टाइम पर वीडियो अपलोड करैके सुझाव दे रहल छै। अहूँ सब अपना आईडी में एहि तरीका से चेक करब, जाहि बजे टाइम बतबै छै, ओहि बजे अहाँ टिकटॉक वीडियो अपलोड करब। नंबर 5, साथी सब, जे वीडियो टिकटॉक पर अपलोड करै छै, ओहि वीडियो में हैश टैग सब जरूर लगा देब। जेना ट्रेंडिंग हैश टैग सब लगा देबै। ट्रेंडिंग हैश टैग लगेला के बाद में जे अहाँके टिकटॉक आईडी में नाम है, ओहो नाम के हैश टैग अनिवार्य रूप में लगा देबै। नंबर 6, मोर ऑप्शन पर क्लिक करबै। ओहिके बाद नीचा स्क्रॉल डाउन करबै, ऐड टू प्ले लिस्ट पर क्लिक करबै। साथ ही सब जे अहाँ प्ले लिस्ट अपना टिकटॉक आईडी में बनेने छी, ओ एगो कोनो प्ले लिस्ट सेलेक्ट कर लेबै। सेलेक्ट केला के बाद में डन पर क्लिक कर देबै। एक बार फेरू मोर ऑप्शन पर क्लिक करबै। ओहिके बाद नीचा स्क्रॉल डाउन करबै और एलाउ हाई क्वालिटी अपलोड के सेटिंग यदि ऑफ है तऽ एहिके एना के ऑन कर देबै। साथ ही सब हाई क्वालिटी अपलोड के सेटिंग हमेशा ऑन कऽ के वीडियो अपलोड करब। एहिसँ ई फायदा होतै, जे भी अहाँके वीडियो रहै छै, ओ एच डी क्वालिटीमे अपलोड होइ छै। ओहिके कारण से भी ज्यादा अहाँके वीडियो वायरल होइ छै। साथ ही सब जे वीडियो अपलोड करै छै, ओहि वीडियोके कवर जरूर सेट करब। सेलेक्ट कवर पर क्लिक करबै। ओहिके बाद एहिमे से जे अहाँके मनपसन्द कवर है, ओहिमे से एनाके चूज करि लेब। एनाके चूज करि लेब और सेव पर क्लिक कर देबै। साथ ही सब आब टिकटॉक पर वीडियो पोस्ट होइके लागि रेडी भऽ गेल छै। एते सेटिंग करके यदि अहाँ वीडियो पोस्ट करै छियै तऽ अहाँके वीडियो 99% वीडियो वायरल होइके चांस भऽ जाइ छै। टिकटॉक पर वीडियो अपलोड करैके ई सही तरीका रहल। एहि तरीका से बहुते साथी सब वीडियो अपलोड नहि करै छै और ओकर वीडियो कभी भी वायरल नहि होइ छै। साथी सब, एहि तरीका से वीडियो अपलोड करैके कोशिश करू और अहाँके जरूर सफलता मिलतै। धन्यवाद।